सुनू सुनू रसिया, आब ने बजाबू हे आब ने बजाबू विपिन बसिया, सुनू सुनू रसिया, आब ने बजाबू, हाँ आब ने बजाबू विपिन बसिया, सुनू सुनू रसिया। हम राम बाबू झा अपने समस्त मैथिल श्रोता के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी और अपने सबके बता दी जे आबि रहल छी विद्यापति स्मृति पर्व समारोह कालकाजी दिल्ली में। विद्यापति स्मृति पर्व समारोह में जकर स्थान अछि एम सी डी पार्क के block Kalkaji, M C D park के ब्लॉक कालकाजी दिल्ली। अतः अपने समस्त मैथिल श्रोतासँ आग्रह अछि जे अपने सब बेसीसँ बेसी संख्यामे आबी और एहि भव्य विद्यापति स्मृति पर्व समारोहके सफल बनाबी। जय मिथिला, जय मैथिली।